स्कूल हरबंस लोचन कहाँ के आय आय तोरा कारण जा रहल छी समधियाना सबके यहाँ आगे हाथ जोड़ब गिड़गिड़ायब से कने तो पुतोह के हमरा बिदागरी करा दिया। आ जे तू यहाँ छै ते ना कोरिया पानी जकाँ रहै छै, एनी टाइम कोरिया जकाँ सुतल रहै छै। ओहि बेचारी के नहि कमा खटा के नहि जोड़ि चीत के देबही, नहि ओढ़न पेढ़न बढ़िया देबही, नहि सिंगार पेटार करे ले बढ़िया देबही, आय तऽ ओ की करतै रे? ओ बेचारी चलि ने जेतौ। ई मुँह लगा लै छलै बाबू। भाग भाई, तू यहाँ खराब छै, ओकरा हम की कहिए? तब नहि तऽ जियै छलै, दै नहि छलै तऽ रे कमा खटा के दै छली, कोरिया जकाँ सुतल रहबी से हेतौ? आँय, अब गांजा पी के सुति रहै छलियै तऽ की करी? तऽ से किया गांजा पीबही तू? किया पीबही गांजा? आँय, गांजा तऽ तू पीला से की होइ? तोहर फायदा होइ रे? आँय, फेफड़ा तऽ फोपी भऽ जेतौ आ गांजा पियै छ तू? तू तेज चलि जाइ छै, बार बार चलि जाइ छलै डेरा। देख बौआ, जा रहल छियौ तोरा ससुरारि। हाँ। तोरा कनिया के हम मनेबै, तोरा ससुर सबके कहबै तऽ नहि तो बढ़िआँ हाथ बात जोड़ छै। के आ बिदागरी करा के आनि देबौ। आब एहन कोनो बात नहि करिया जैसे कनिया फेर चलि जाउ तोर। नहि नहि, नहि करबै, छोड़ि देबै सब हाँ। चीज। नहिरा में मन नहीं लागे, तर पैया मनवा, याद आबे पिया जी के, देखै छी सपनवा, नहिरा में मन नहीं लागे। गोपी, की करै छ? बाबू ने कथू कहले, अंगना के काम काज कर ले छी। दाय, पता लगले हन कि तोर ससुर आ रहल हन, मनमा आ रहल हन बिदागरी करे ला। चल जइहा खुशी खुशी, बुझला ने? की कहल? हाँ। हाँ, तोर ससुर आ मनमा आबि रहल छथिन। ओ। हाँ, बिदागरी करवाबे, खुशी खुशी चल बाबू, तोरा जइहा। एगो बात पता हो के चाहे, हम नहीं जेबै अब घर में। केना हम जाऊ? हम केना जाऊ? तो भरि जिंदगी हम नहीं यहाँ रहबी से कहता? हम यहाँ रहबी। लोग सब हमरा हंसे दुसैया, हंसी दुसी किया करवाबे है तू हमरा? तोरा अगर भारी लगै छै तऽ हमरा कहि द, हम चलि जाब कतौ बाहरे में, हम काम काज करब, ओतै रहब, बेटी, खायब। भारी नहीं लागे छै कि तू हमर जन्मल जा, तू हमरे भारी लागबे? तोरा शादी विवाह कऽ देलियो, अब ससुराल रहबी। आय हो, तोरा कहत जे घर वाला कोनो कामे काज के नौकरा हम रहि के कथी करबै? तोरा सब बात बाबू पता ह, तैयो कैला अंठा के अंठा अंठे के मारै छ तू? बुझलिए आ एते तऽ हम समझा बुझा देबै। वैसे भी हम फोन पे बात के नहीं समझे नहीं, डांटने रही हमने मनवा आ के। बुढ़वा की आबे ह? अब मैं बुढ़वा बिदागरी की आबे कराबे, बेटा के साथ बिदागरी। दैले? हम नहीं जाय वाली छियो। बेटी, हे देख, नहीं हम जेबो। एना नहीं करिह, चल जइहा खुशी। नहीं जेबो हम, आबऽ दहो ना। देखक, एना क जिद धने रहो तऽ घर एना बसतौ से कह ने? एना जे मुहा फुल्ली कऽ लेबक तब केकरा घर में ना घट्टी कुघट्टी होय एकर, फिर घर चले नहि छै से कह तऽ। एना नहीं कर, चल जइहा, बुझला कि नहीं? भेलै, हम जाउ कहाँ ना जे लोग सब आँय? हंसै दुसै है। जब घर वाला नामे के रहतै तऽ अपन नैहरे में रहब, हम नहीं जेबै हम ओतऽ। नैहर में कते दिन तक रहबी? कते दिन रहबी? कहलियै तऽ भरि लगै छै तऽ चलि जेबऽ। कतऽ गेलो भैया? कतऽ गेलो मनुखबा? पता नहीं कतऽ गेलक भैया। ओहो छौड़ा गायबे रहे आ कुटुम आबे वाला है, छौड़ा नहीं देखे छै अंगना में, एक अथी चाक नहीं रहे छौड़ा के, कतऽ चलि जाए। हाँ, चाक नहि रहे है नै, सबटा काज तू अढ़ा दै छ। कहने रह जे सब ओकरा से पैसा उधारी है, ओकरा पैसा गेल रहिए, नहीं देलक। नहीं देलक तऽ तोरा आबे के ना चाही, गाय के आबे बिदागरी करवाबे ला, गाय के ससुरा ने बिदागरी करबे ला। हाँ। ओ भैया, कहि दो बाबू के हम नहीं जेबै ओकरा साथे तऽ नहीं जेबै। ककरा पूछ के तू कहला आबै ला? ककरा पूछ के? अरे, हमरा दूसरा से पूछे पड़त? हैं, भरि जिंदगी बहिन के रखबी रे तब और भरि जिंदगी रखबै, नहीं आबऽ देबै, बुझला कि नहीं? जे हमरा बहिन के दुख देतै ओकरा आबऽ देबै? हो बिदागरी नहीं करबै। ये जा, टेंशन नहीं ले, हम छी। यो समय। हाँ, आबि एलहुँ। आ लगा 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 लगा। बौआ। ला ला, उठा, पकड़ ना साइकिल हौ। साइकिल पकड़ गया। जा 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 जा, हे हे ये ना, हे हे हे, जा जा बौआ, ये ना किया खिसिया? किया करे है? हैं, अहाँ सबके लाज शरम हैया करती? हमरा बहिन के दुख दै छी, खाय ला नहीं दै छी भरि पेट यौ, आ कोनो शौक सिंगार नहीं दै छी अहाँ सब, आ बात करै छी। ई तऽ एक नंबर के बौआ, निर्लज के है। कहलक ई बात? खाली बिया ओ भैया। के कहलक? तू सब मर्द छाते द्वारा तोरा सबके की कहिया, हम तऽ की की दुख होया से हम ही जानै छी। अगर भौजाई रहित, माय रहित तऽ कहती अपन मन के बात, लेकिन केकरा कहू? ई मर्दबा राति राति 12-12 बजे तक मोबाइल देखैत रहै है। की करबै? 12 बजे राति तकलीफ मोबाइल देखते तऽ हमरा बहिन के कहिया जे है से सुख रखते यौ, कहिया देखते? ए, देख देखियौ, हमरा ई सब बाते नहि पता है। कनिया, ई बात हमरा किया नहि कहलहुँ एको बेर? हिनका नहीं पता छन, हिनका नहीं पता छन। हिनकर बेटा जे गंजा पी के पी के बजरे कहियो से बात पता नहीं छन। हिनकर बेटा 12 बजे रात तक बथानी पर मोबाइल देखत, हिनका नहीं पता छन। ये ये कन्या ये चांद छी एक नंबर के यार हमरा मर जेतै मसोमाते रहब हमरा बेटा के पता भऽ गेल रे, तू पागल भऽ गेल। पागल भऽ गेलियै हम पागल हमरा बहिन के जे दुख देने तऽ छोड़ि देबै हम तऽ मुँह से समझेबै ने रे 12 12 बजे राति तक बथानी पर रहता हमर बहिन असगरे घर में रहते वो यौ बौआ, यौ। यो अहाँ अहाँ नहीं बाजू नहीं बाजू अहाँ जमे के लोक एना मारतै आँय। जी जमे कथी? आँय? पता हो घर में कोनो सामान जे घटि के आबै है घटैत रहै है तऽ कहै छी बुढ़वा के तऽ बौआ के कह न हा एकरा कहै छी कोही मर्दवा के तऽ कहै हम कमाइ छी जब बाप से लगा कन्या जब हम बापे के खाय धान चाउर हुआ तऽ हम नैहरा में किया ने बैठ के हम रहब? नहिरे में रहलहुँ तोरा कोन चीज के दिक्कत दै छु गे एक मिनट हमरा नंग आउ कनि गप कर हमरा नंग आउ की बात छै कहो सुनो कहलहुँ कनि सब बात सुनबन कहलहुँ जे भेलै से भेलै ओहि बातके घटस जाउ अहाँ कैला घटै छी देखी कैला घटै छियै देखी ई अगर हमर सास रहथिन न तऽ हिनका एक एकटा बात कही तऽ हिनका पता रहतै कि हिनकर बेटा हमरा की की दुख दै हमरा कोनो दुख अरे नहि। खाय पिए के तऽ अलग बात छै पेड़ ओढ़े के अलग बात छै लेकिन हिनका पोता के सुख हमरा नहीं लगा कहियो मिलत उएह बात खातिर तऽ उछा कऽ खूब दबारलियै बड बात कहलियै ओकरा आँय, जहिया से यहाँ एलियै बात आ कहला से कुछो कहला से नहीं हेतै नहीं जात तऽ नहीं जात हमर बहिन जाओ अहाँ जाओ भागू हमरा दुआरि पर से भागू ए, अल बैठा जकर बलुकबा बौआ हे बलुकबा हे हे समझ ये करिया ये ये यहाँ के ससुर लगाबिए ये ये बाबू के छोड़ ये दिया यहाँ के ससुर लगाब हमरा के मारै छियै उठू उठू समझ बाप रे बाप बुढ़ारी में या हमरा हमरा बहिन के जे दुख देत ओकरा इएह एहना हालत करबे हम ई छौड़ा खुनिया है समझ खुनिया ई कोन खुनिया भेलै यौ यौ की कहै छी बड़ खुनिया है गुस्सा बर्दाश्त नहि होइ छै ताहि दुआरे कहै छी छोड़ दे पहिले देखू भाई कथी कहैया देखू एना दिन समय नहि चलत एना दौड़ दुनिया नहि चलत हँ ई जे बेरी बेरी अहाँ जे मोबाइल देखै छियै आ कमाइ खटा नहि छियै एनाहिते घर चलतै यौ एनाहिते संसार बसत से कहू ने गाजा पी लै छियै तऽ मुँह किया पियै छियै राजा पानि दै गलती करै छियै ने अहाँ बाबू पानि दियौ तऽ पानि दियौ हाँ हाँ मारि के यहाँ पानि पियाओ बैसै लए नहि कुर्सी पियबै। दियाओ अहाँके तऽ देबो नहि करब बाबूजी पानि अब तेहन जरूरी छलै बाबू बुझलियै कि नहि तब आदमी के ज्ञान खुलै छै बुद्धि खुलै छै ई मोबाइल में किछु नहि राखल छै बुझलियै कि नहि काम खटेबै काम धंधा करबै तब नीक रहत समय हँ, समय समय देखियौ ई सब तऽ नहि सब बात बुझि सकैया लेकिन देखियौ बूढ़े पुरान बूढ़ पुरान के बात बुझैये आँय छड़ा मारे की जाने गेलै कोनो बात सही बात छै अब देखियौ बेटी के बियाह के लिए यहाँ किया सुख के सुख के अगर चलते हिनकर बेटा हमरा से माफी मांगे खातिर तैयार रहतन तऽ कहि दियथिन माफी मांगते तब हम जेबै अच्छा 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 माफी नहि मांगतै ओकर बाप मांगतै माफी आ तू कहै छ दाइ कहलियौ हँ जा कन्या से माफी मांगि लिया एम्हर की करबै जाओ माफी मांगि लिअ अखन कहियौ कि हम कमायब खटायब मोबाइल नहि यूज करब जाओ जाओ नहि देखब मोबाइल जाओ जाओ माफी हमरा बहिन के गोर लागि के यार तब विदा करब हमरा तऽ अहाँ बजाउ नहि बजाउ नहि अहाँ हमरा आइयो अहाँके की विचार अहाँके जब मन करे तऽ हमरा घरसँ भगा दै छी जब मन करे तऽ ले ला चलि अबै छी कथी छै कनि कथी अहाँ छै ने कनि मनि भऽ जाइ ता ने भागि जाइ छी हम भगबै छी घर से भागू किया नहि जब ओतऽ से के हमरा कोनो सुखे नहि भेटत ओतऽ रहि कऽ हम की करब की करब रहि कऽ ओतऽ हम अपने कहियो ना के एहन घरवाला होता कि घरवाली के छोड़ छोड़ के 12 बजे रात 12 बजे रात तक रहते बाहर में आय आ गजब पी के त भैंस चिका सुति रहल ताहि दुआरे मोबाइल तऽ कहते रहि जाइ छलै भरि राति नहि तऽ हम बिछान पर सुति के टुकुर टुकुर तकैत रहै छी कि हमर घरवाला आब आयत तब आयत आब आयत तब आयत लेकिन अयबो करे कुत्ता कहीं के तऽ एला आबि के सुति रहै सुति रहै कतबो उठबै छी भैंस जिका सुतल रहै भैंस जिका भैंसा के जलमल छला आब नहि भैंसा पीबै, के आब नहि पीबै गाजा सब नहीं पीबा तोहर ना। तू बाज आवे वाला छा नहीं आबो नहि पीबै मोबाइल हम नहीं जाब अहाँ के घरे नहीं कनिया कनि गलती भऽ नहि गेल जे जाउ। भेलै से नहीं कनि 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 कथी है चलिए नहि कोनो चीज आब दिक्कत फिर हम ओने करबे तो नहि करबै अहाँ नहीं करबै की विश्वास करू कि अहाँ वहाँ काम फेर से नहीं करबै केना के विश्वास करू आ जे कहबै से हम करबै पक्का हँ अहाँ अपन बाबू के पोता देबै ई की बाजै छी नहीं देबै अरे कहियौ ना हँ देबै तो जल तैयार छियै वहाँ बिनु हमरा नीको नहि लागै छलै ओना तऽ अहाँ बिनु हमरो नीक नहि लागैत रहै पर की करू अहाँ से लड़ि लड़ि कऽ चलि अबै छी अहाँ जब ओतऽ भगा दै छी मारि पीट कऽ से अच्छा चलू बाबूजी के कहियौ तऽ तऽ बुझलियै समय अहाँ बिदागरी खाली कऽ दियौ। हम तऽ किया नहि करबै बेटी के बिदागरी? आय हम मना केने छियै, इएह छौड़ी जिद धेने है, छौड़ा जिद धऽ लै है ग। दाय औरत एगो घर के लक्ष्मी होइ छै आ लक्ष्मी के बिना घर अधूरा रहि जाइ की छै। करबह? बुझलियै? आब बाबूजी गलती के अथी पश्चाताप करि रहल छै आ पाहुनो करि रहल छै, तऽ चलि जाउ। ठीक छै भैया, अगर तू सब कहै छै तऽ जाइ छियै, लेकिन कहि दो बाबूजी के, कहि दो बाबूजी, कहि दियथिन देख फोफी, कि फेर हमरा नहीं यहाँ- नहि हैत एहन गलती कखनो आब, बुझलहुँ? हाँ। आब ओनाहि तो बेटी के नैरा 4 दिन के होइए आ ससुरा 100 दिन के। आँय, नैरा से डोली उठे है बेटी के आ सासुर से अर्थी उठे है, तऽ नैरा में कते दिन यहाँ बाप के देरी निपट कहीं रहा। के जैथिए न? हाँ चलू ना, ये खाना ओने तो पीना बनेतियै, खा के। नहीं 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 नहीं, खाना पीना के समझ व्यवस्था खा लिया ने? आ ये अच्छा, समझ तऽ ठीक है, अपन पूछ लेलियै, इएह बड़का बात भऽ गेलै। निमान खा लिया ने? नहि, उम्रे खा। आ हमरो माल जाल छोड़ के चलि एलहुँ हन। हाँ, माल खाली जाल वाला खान आदमी पियन छी में तऽ हमरा किया- बहिन के कोनो दिक्कत नहीं होय के चाही। अरे नहीं, हमर बेटा देतै खान पियन नीक जकाँ तऽ हम छी ने। आँय। हाँ। बीघा के बीघा धान सब गहूम सब उपजाबै छी कथी ला यौ? आँय, साल भरि बैठ के खाइ दुआरे। आ तैयो भरि पेट नहीं खाय ला दै छियै यौ, आधे पेट रहैया। हमर बहिन आबि के एक सा बात कहलहुँ हमरा सबके। अरे जे कमी हमर बेटा देतै हमरा कनिया के, ओ कमी हम पूरा करबै अपना पुतोह के। भैया। हाँ दादी। कहलियै बड़का बैग तऽ साइकिल पर नहि होतै लऽ जायल। चलो, हम भाई के हाथ पटवा देबो। हाँ। हाँ, हम ही पहुँचा देबू। कनिया अल्लाह बत हम चला दै छियै। बाबूजी। हाँ, चलो, अच्छा बाय। गलती भेलै हमरा सबसे, माफ कऽ देथिन। हाँ। ई बस जाओ। हाँ, ई पीसू बस जाथु ना, हिनकर बेटा के आगू बैठा जो दै छियै। बौआ, जो आगे जो। जाओ पाहुन, आगू बैठू। हे खुशी खुशी से जइह है ना, जाइते फोन कऽ दिह फोफी। अच्छा ठीक छै। निमान जाइते फोन कऽ देबै समय। हाँ हाँ। बुझलियै ने? हाँ, समय। हाँ हाँ हाँ। चलै छी। चलियन। चलू। हाँ जाओ दाइ। चलू। नीक जकाँ रहिह बाबू। हाँ हाँ, चलू चलू। हाय, अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छियै यौ? आँय, ई हमरे घरके लीला नहि छै, ई घर घर लीला छै। बियाह शादी कऽ लै छियै आ कमाइ खटाइ बेरमे हेबे नहि करैया, करिया जकाँ घरमे घुसिया रहबै तऽ की करत कनिया? आ नहि तऽ ने नैहर चलि जायत आ ओतऽ रहत 6-6 महीना, साल साल भरि। आँय सरकार यौ, बियाह शादी करै छी, सबसँ पहिले पैसा कमा के अकाउंटमे बैंक बैलेंस कऽ लिअ, बुझलहुँ कि नहि? तब ये कनिया जे जे कहत से से पूर्ति कऽ सकै छी। आ बियाह कऽ लेलहुँ आ कनिया फरमाइश करि रहल यऽ आ ओकर कोनो सामाने नहि पूर्ति करबै तऽ ओ कनिया तऽ चलिए जायत, जेना हमरा बेटाके छोड़ि के चलि गेल छलै ओकर कनिया नैहर। आँय, आ ओतऽसँ बिदागरी करा के देखलियै केना लऽ जाइ छियै? आँय। ई नहि लऽ जाइ छथिन, हमही लऽ जाइ छी हिनका साइकिल पर बैठा जा के। हाँ, जा देख। चलियन। ए गलती भऽ गेलै, हमर पुतौहिया हमरा बैसा के लऽ जाइ छै। चलियन। हाँ, चलू चलू। हे।